तऽ अखन हम जा रहल छी मधुबनी मेडिकल कॉलेज, कियाकि ओतऽ एहन इवेंट ऑर्गेनाइज कऽ रहल छथिन, एहन बढ़िआँ प्रोग्राम भऽ रहल छै जेहन मधुबनी जिलामे आइ तक नहि भेल छै। ताहिमे अहाँके एहि अहाँके सांस्कृतिक कार्यक्रम सेहो छै आ एक दिन शेरो शायरी, एक से एक शायर सब आबि रहल छथिन दूर दूरसँ, आ तेसर दिन अखिल सचदेवाके। चलू लऽ चलै छी अहाँके मेडिकल कॉलेज, ओतहि देखायब कि केना व्यवस्था भऽ रहल छै। मधुबनी मेडिकल कॉलेजके गेट आओर एहिमे भऽ रहल छै पूरा प्रोग्राम। ई छै अहाँके मधुबनी मेडिकल कॉलेज आओर एतहि छै इवेंट 23, 24 आओर 25 तारीखके। देख सकै छियै मधुबनी मेडिकल कॉलेज अहाँ सबके बुझले हैत, काफी प्रसिद्ध छै आओर मधुबनीमे एकेटा मेडिकल कॉलेज छै। तऽ एहिठाम अहाँके इवेंट भऽ रहल छै, एखन तैयारी चलि रहल अइ। ई होर्डिंग देखियौ रोड सब पर लागल छै, एक से एक शायर सब आबि रहल छथिन। देखै छियै मधुबनी मेडिकल कॉलेज दूर दूरसँ, बहुत दूर दूरसँ शायर सब आबि रहल छथिन। होर्डिंग हिनकर लागल छनि, अखिल सचदेवा सेहो आबि रहल छथिन, उनके ई होर्डिंग अइ मधुबनी मेडिकल कॉलेज के सामने।